हमर मैथिल हमर पहचान और हम बेटी बहू सब छी मिथिला के शान। वो लगे छी सब गोटा के हम छी रिंकी श्री मिथिला रिंकी रसोई चैनल में अहाँ सब गोटा के तहे तहे दिल से स्वागत अछि। सारा हमर यूट्यूब फैमिली के स्वागत अछि। आ देखू राति के समय भऽ गेल अछि, अहाँके किछु हम नजारा देखा रहल छी। ई जे राति के नजारा हम अहाँ सबके किछु देखा रहल छी, ई हम देखा रहल छी अपन किचनसँ, जे कि कतेक बढ़िआँ देखऽमे लागि रहल अछि ने। देखू ई हमर किचन अछि, कतेक बढ़िआँ ई रातिके नजारा देखऽमे लागि रहल अछि। राति भऽ गेल अछि, राति भऽ गेल अछि और हमरा अभी डिनर भी बनाबऽके अछि। डिनरमे आइ हम मिथिलाके फेमस रेसिपी बनेबै, जे अछि सजमनि तीसी, जे हमसब बहुत लोग घिया और अलसीके नामसँ जानै छथिन, लेकिन अपना मिथिलामे एकरा सजमनि तीसी कहै छियै। और एकर संगे एकदम मटनवला स्वादमे हम आलू परवल बनेबै, जे कि बहुत ही अलग तरीकासँ हम एकरा बनेबै। जे वेजिटेरियन छथिन ओ तऽ जरूर देखियौ ई वीडियोके, केना हम एकरा बनेलहुँ हेँ। और एकर संगे हम पराठा भी बनेबै। तऽ चलू अहाँ सब शुरूसँ लास्ट तक हमर वीडियोके देखू, और नीक लागत हमर सारा रेसिपी तऽ हमर चैनलके सब्सक्राइब लाइक शेयर जरूर करबै। तऽ चलू फटाफट हम अपन वीडियो स्टार्ट करै छी। तऽ गैस पर कढ़ाही गर्म होल हम डालि देने छियै। कढ़ाही हमर गर्म भऽ गेल छलै, एहिमे अब हम तीसी डालि रहल छी। इएह तीसी अइ जकरा बहुत लोग अलसीके नामसँ जानै छथिन, एकरा हम डालि देलहुँ हेँ। एहिमे दूटा सुखल 3टा लाल मिर्च हम डालि देलहुँ हेँ आ एकरा मीडियम फ्लेमपर हम भुनबै एकदम सोना कऽ कऽ। तऽ मीडियम फ्लेमपर जब अहाँ भुनब ने, जहन ई भुनाइ शुरू हैत तऽ एकर डांस भी शुरू भऽ जायत। ई तीसी भुनऽके जेनाकि पटपटाए लागत ई, तऽ तहन अहाँ ढकि दिअ हल्का सा ढक्कनसँ, आओर नहि तऽ पूरा किचन गैस एकदम उड़ि उड़ि कऽ गन्दा कऽ देत ई तीसी भुनऽ कालमे। तऽ देखू हम हल्का एकरा ई तरीकासँ ढकि कऽ एकर भुनि रहल छी, कियाकि आब जबरदस्त डांस करऽ शुरू कऽ देलक है। देखू बहुत बढ़िआँ डांस भऽ रहल अइ, पटपटा रहल अइ तीसी। ई भुना जहन जायत तऽ एकर डांस भी बन्द भऽ जायत आओर भुना कऽ भी तीसी रेडी भऽ जायत। तऽ देखू रेडी भऽ गेलै। एकरा ठंडा कऽ कऽ हम एकर हम पाउडर बना कऽ राखि लेलहुँ हेँ। आओर इम्हर हम कूकर लऽ लेलियै। कूकरमे ई तरीकासँ हम सजमनि जे कट कऽ कऽ रखने छलियै, जकरा बहुत लोक घिया कहै छथिन, तऽ एकदम पतला पतला कट कऽ कऽ हम रखने छलहुँ हेँ, ओ कूकरमे हम डालि दै छियै। साराके हम सारा कूकरमे डालि देलहुँ हेँ। कनिक हम पानि डालि दै छियै जाहिसँ ई पकड़ै नहि अन्दरसँ, एना तऽ ई पानि छोड़ैए। आओर एकरा हम कवर कऽ कऽ 2 से 3 सीटी लगेबै, एकदम गलि जायत। इम्हर सब्जी बनाबऽके मसाला बता रहल छी की की लेबै। साबुत धनिया लेलियै, खड़ा गरम मसाला किछु लेलियै, जीरा मरीच लेलियै जकरा जीरा घोलकी कहियौ, आदि लहसुन आ एकटा सूखल मिरचाइके पीस कऽ हम पेस्ट बना कऽ राखि लेलहुँ हेँ सब्जीके लेल। इम्हर हम गैसपर कढ़ाही गर्म हुअ लेल डालि देने छी। कढ़ाही गर्म भऽ गेल छलै, एहिमे अब हम तेल डालि देलहुँ हेँ आओर तेलके बढ़िआँ जकाँसँ गर्म कऽ लेलियै। आओर एहिमे हम परवल जे कट कऽ कऽ रखने रहियै ओ डालि दै छियै। हम परवलके छील कऽ आओर हम एकरा खरोचि कऽ छील कऽ आओर एकरा हाफ हाफ कऽ कऽ कट कऽ कऽ रखने रहियै, आओर आगाँ आओर पाछाँके तरफसँ कनि कनि 2-3 जगहपर हल्का कट लगा देलियै। ओहि तरीकासँ सब्जी अहाँ बनाउ तऽ बहुत ही टेस्टी बनत। आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ हम फ्राइ करबै। तऽ देखू परवल फ्राइ हुअ शुरू भऽ गेल अछि। एहिमे आब हम की करबै, हम आलू जे कट कऽ कऽ रखने रहियै ओ डालि दै छियै। आलूके हम ने ज्यादा बड़ा कट केलहुँ हेँ ने ज्यादा छोटा, मीडियम साइजके छील कऽ एकरा हम मीडियम साइजके कट कऽ कऽ हम एहिमे डालि देलहुँ हेँ। आओर एकरा ढकि कऽ हम दुनू आलू परवलके सङ्गे हम फ्राइ करबै। तऽ देखू फ्राइ शुरू भऽ गेलै हुअ, देखू आओर एखन आओर फ्राइ हैत तऽ हम ढकि देलहुँ हेँ। तऽ देखू आलू परवल करीब करीब फ्राइ भऽ गेल अछि। हम एकरा की करबै, साराके एक प्लेटमे हम निकालि लै छियै। हम साराके प्लेटमे निकालि लेलहुँ हेँ। आओर इएह जे बचल तेल अइ इएहमे हम सजमनि तीसी बनेबै। तऽ हम कनि जीरा डालि देलियै, 2टा तोड़िकऽ हरियर मिर्च डालि देलहुँ हेँ आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ हम भूनि लै छियै। इम्हर जे हम कूकरमे सजमनि जकरा घिया कहै छियै ओकरा हम जे प्रेशर लगाकऽ ओहिमे रखने रहियै, ओ ई फोरन चटकि गेल अछि, एहिमे हम डालि देलियै। देखू गैसके फ्लेम एकदम मीडियम रखने छी, कियाकि एकरा हमरा खूब भूनऽके अइ, एकदम एक रङ्ग भऽ जायत ई भुनाइत भुनाइत। तऽ हम मीडियम फ्लेमपर ई भुजियाके बना रहल छियै। तऽ देखू कतेक बढ़िआँ एकदम सॉफ्ट हुअ शुरू भऽ गेल अछि। एहिमे अब हम कनि नमक हल्दी डालबै आओर किछु मसाला नहि डालबै, कनिक हल्दी आओर नमक स्वाद अनुसार। कनिको ज्यादा नमक एहिमे नहि डालब, नहि तऽ ई भुजियाके टेस्टे खराब भऽ जायत। तऽ वएह अनुसार हम नमक डालि कऽ एकरा हम मीडियम फ्लेमपर भुनने चलबै। तऽ एकरा हम ढकि देने छलहुँ हेँ। देखू कतेक बढ़िआँ एक रङ्ग गलि गेल अछि, एकदम मिल गेल अछि सजमनि एक रङ्ग। देखू कतेक बढ़िआँ ई भुनाय शुरू भऽ गेल अछि। अभी भुनायल नहि, देखू कतेक बढ़िआँ। एकरा हम फेर ढकि कऽ हम फेर एकरा ढकि दै छियै 1 सँ 2 मिनटके लेल। तऽ देखू 1 सँ 2 मिनट भऽ गेल छलै, हम ढक्कन हटा देलहुँ हेँ। तऽ देखू कतेक बढ़िआँ हमर भुजिया ई जे सजमनिके देखऽमे लागि रहल अछि, एकदम गलि गेल अछि। एहिमे आब हम की करबै, ओ जे तीसीवला पाउडर बना कऽ रखने रहियै भुनि कऽ, ओ हम एहिमे 4 सँ 5 चम्मच हम डालि देबै। ई बहुत ही बढ़िआँ एकर खुशबू आबैए सोना सोना, तऽ एहि दुआरे भुजिया भी एकर जबरदस्त बनि जाइए। हमरा तऽ बहुत नीक लागैए ई भुजिया पराठा रोटीके साथ। अहाँसभ जरूर एक बेर ट्राइ करियौ, जे नहि जानै छथिन ओ जरूर ट्राइ करियौ। तऽ देखू, हम तीसीके पाउडर मिलाके एकरा खूब बढ़िआँ जकाँ सब मिक्स कऽ देलियै। एकदम बढ़िआँ जकाँसँ हम एकरा मिक्स कऽ देलियै। आओर एकर बाद हम एहिमे की डालबै? एकटा चीज आओर लास्टमे हम डालि रहल छी, ओ अइ ई नीम्बू। आओर हम ई नीम्बूके हल्का सा एहिमे रस डालि रहल छी, ज्यादा नहि। एकर हमरा एहिमे फ्लेवर लाबऽके बस, ज्यादा खट्टा हमरा ई भुजियाके नहि बनाबऽके अइ, कियाकि हमर घरमे केओ ज्यादा खट्टा भुजिया पसन्द नहि करैए। ताहि दुआरे हम ई तीसी सजमनिके ज्यादा खट्टा नहि बनाबै छी। अहाँ सबके अगर खट्टा कनि बनाबै छी तऽ अहाँ खट्टा कऽ सकै छी, कनि ज्यादा नीम्बूके रस डालि दिअ। बहुत ही बढ़िआँ ई भुजिया मिथिलाके फेमस बनिकऽ तैयार अछि। ई एकदम देखू, सजमनि तीसी तैयार अछि, डन अछि, कतेक बढ़िआँ। चलू, आब हम सब्जी बनाबै छी। तऽ गैसपर कूकर हम गर्म होय लेल डालि देलियै। एहिमे आब हम की करबै? कनि जीरा डालि दै छियै आओर दूटा हम सूखल लाल मिर्चके तोड़ि कऽ डालि दै छियै आओर एकटा तेजपत्ताके तोड़ि कऽ डालि दै छियै। आओर एहिमे अब हम तेल डालबै आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ हम ई फोरनके भुनबै। तऽ देखू, ई एकदम बढ़िआँ जकाँसँ भुना गेल अछि। एहिमे अब हम की केलियै? दूटा मीडियम साइजके प्याजके लम्बा लम्बा हम कट कऽ कऽ रखने रहियै, ओ डालि देलहुँ हेँ। आओर एकरा खूब लाल कऽ कऽ हम भुनबै प्याजके। तऽ देखू कतेक बढ़िआँ ई प्याज कतेक बढ़िआँ भुना कऽ रेडी भऽ गेल अछि। देखू, एहिमे अब हम की करबै? जल्दी एकरा सॉफ्ट हुअके लेल कनिक हल्दी नमक पाउडर डालबै। तऽ कनिक हम एहिमे हल्दी डालि देलहुँ हेँ आओर नमक स्वाद अनुसार डालि देलहुँ हेँ। आओर कोनो मसाला हमरा डालऽके जरूरत नहि होतै, कियाकि हम सारा मसाला पीस कऽ रेडी कयने छियै। कनिक एहिमे हम कनिक हल्का लाल मिर्च पाउडर डालि देलहुँ हँ, कियाकि हम मिर्चा भी पीसने छलहुँ हँ एकटा। ओ छोटे देखैमे मिर्चा छलै, लेकिन बहुत तीखा होइए ओ मिर्चा, ताहि दुआरे हम हल्का सा मिर्च पाउडर डाललहुँ हँ। ई सब भुना गेल छलै, तब एहिमे अब हम की केलियै? यऽ मसाला जे पीस कऽ रखने रहियै, ओ सारा मसाला हम एहिमे डालि देलहुँ हँ। आओर एकरा ई जे जारमे लागल ई मसाला, ओ पानिके साथ हम एहिमे डालि देलहुँ हँ धो कऽ। आओर एकरा हम एकदम मसालाके मीडियम फ्लेमपर भुनबै, सब्जीवला मसालाके। ई तरीकासँ एक बेर अहाँसभ परवल आलू बनाउ, देखू कतेक लाजवाब लगैए खाइमे। तऽ देखू, मसाला भुनाइ शुरू भऽ गेल अछि। अभी भुनायल नहि, जब तक 80% हमरा मसालाके हमरा पहिले भुनऽके अइ 80%। तऽ देखू, ई 80% मसाला भुना गेल अछि। एहिमे जे हम आलू परवल फ्राइ कऽ कऽ रखने रहियै, ओ डालि दै छियै। आओर डाललाके बाद हम एकरा बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ लै छियै ई तरीकासँ। बहुत बढ़िआँ खुशबू आबि रहल अछि, कियाकि हम एकदम ई मसाला सबके सारा मसालाके पीस कऽ डाललहुँ हेँ। धनिया भी पीस कऽ डाललहुँ हेँ, खड़ा गरम मसाला भी पीस कऽ डाललहुँ हेँ, तऽ सब्जीके खुशबू बहुत बढ़िआँ आबै छलै। एहिमे अब हम इएह ट्विस्ट अइ सब्जीके। एहिमे अब हम की केलियै? ग्रेट कऽ कऽ पनीर हम डालि देलहुँ हेँ। जी हाँ, करीब आधा कटोरीके करीबमे हम ग्रेट एहिमे पनीर डालि देलहुँ हेँ ग्रेट कयल, किएकि ई डाललासँ अहाँ एक बेर जरूर आलू परवल ट्राइ करू, बहुत ही नीक बनैए, बहुत ही टेस्टी बनैए। अहाँसभ जरूर ट्राइ करबै। आ डाललाके बाद हम एकरा बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ लेलियै यऽ आओर 1सँ 2 मिनट हम भूनि लेने रहियै। आब एहिसँ ज्यादा हम एकरा नहि भुनबै आओर हम आधा कटोरीके करीब मात्र एहिमे हम ग्रेवी लगेलहुँ हेँ, किएकि हमरा ई भूनल टाइपके सब्जी बनाबऽके अछि, ताहि दुआरे हम आधे कटोरी एहिमे ग्रेवी लगेलहुँ हेँ, किएकि आलू सॉफ्ट भऽ जाय। आओर एकदम मीडियम फ्लेमपर हम एकरा मात्र 1 सीटी लगेबै, ज्यादा नहि, 1 सीटी। तऽ 1 सीटी लागि कऽ ई तैयार अछि। तऽ देखियौ, परवल भी ज्यादा गलल है नहि, गलल ज्यादा परवल रहत तऽ सब्जी टेस्टी नहि लागत। तऽ देखू, हमर ई लाजवाब मटनवला स्वादमे आलू परवल बनि कऽ रेडी भऽ गेल अछि। लास्टमे आब एहिमे हम की करबै? 1सँ 1.5 चम्मच एहिमे हम घी डालि दै छियै। तऽ देखू, ई एकदम लाजवाब सब्जी बनि कऽ डन भऽ गेल अछि। कते बढ़िआँ देखऽमे लागि रहल अछि, अछि ने? बहुत बढ़िआँ खुशबू आबि रहल अछि। अहाँसभ जरूर ट्राइ करियौ। आओर फटाफट इम्हर हम पराठा भी बना रहल छलहुँ हेँ। सब्जी बनि गेल छलै, भुजिया बनि गेल छलै, तऽ हम फटाफट, लेट भऽ रहल छलै, तऽ हम पराठा भी फटाफट देखू बना रहल छी। तऽ लिअ, इएह तरीकासँ हम सारा पराठा बना कऽ रेडी कऽ लेलहुँ हेँ, अहाँके सर्व कऽ कऽ देखा रहल छी। तऽ लिए, घीमे बनल पराठा, सजमनि तीसी, मटनवला स्वादमे आलू परवल नया तरीकासँ बनि कऽ तैयार अछि। केहन लागि रहल अछि देखयमे? देखू, बहुत बढ़िआँ देखयमे लागि रहल अछि। सारा रेसिपी अहाँसभ जरूर ट्राइ करू आओर कमेंट्स करू। चलू, बढ़िआँ बढ़िआँ रेसिपीके साथ फेर मिलै छी हम नेक्स्ट वीडियोमे। तब तकके लेल बाय बाय।